सौसी के अपन मार्केट घुमेलहुँ, ब्यूटी पार्लर जाके हिप्पी कटेलहुँ। साउस छै हमर अंगूर आ ससुर छै सरबा लंगूर। आ साउस छै हमर अंगूर आ ससुर सरबा छै लंगूर। माय माय नहि कहतथिन, माय कहै छथिन तऽ हमरा लाज भऽ जाइया। लाज भऽ जाइ छै? हँ। तऽ हम कथी कहियनि? आँ? कथी कहियनि हिनका हम? हमरा कुछ और कह के बोलाबथिन न, माय नहि कहथिन खाली बस। बुझियौ तऽ हिप्पी वाली साउस कहियनि। गई माय के माय बड नीक नाम सोचलखिन हँ, बड नीक लगै छै। हँ, इएह कह के बोलाबथिन, बुझलियन जमाई बाबू? हँ हँ, देखी जमाय बाबू हमरा नहि कहथिन, हमरो लाज भऽ जाइया। तऽ की कहिए हिनका? अरे चूना लाल बाबू कहथिन, चूना लाल बाबू। चूना लाल बाबू? हाँ। अच्छा नहीं, हिनका हम सिर्फ बाबू साहब कहबे, ठीक है? आहाहाहा, कते सुंदर नाम चुनलखिन माय। नीक लागलन? माय नहि। फिर माय कहै आ जा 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 जा, कहाँ गेलै? माय जुबान नहि पर कहथिन। चढ़ि गेलै हिनका जुबान। लगै है कि कतौ से हम माय लगै छी हिनकर? नहीं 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 नहीं, से तऽ नहि लगै छथिन तब कतौ। यहाँ तऽ जब माय नहि लगै छै तऽ माय किया कहै छथिन? हिप्पी वाली सास। हाँ। कहलियनि चाय पानी कुछ कऽ लौथ ना चौक पर। चाय पानी तऽ बाद में करबै, लेकिन अभी हिप्पी जे कटा के जा रहल छियै के दैया के दैया, हमर दिल तऽ गार्डन गार्डन भऽ गेल यऽ, गार्डन गार्डन। एहिसँ पहिले अपन सिया के जिंदगी में हम कुछ नहि देखली ना कुछ कैली। हाँ। जहिया से ई हमरा घर में जमाई बन के एलखिन तहिया से हमर हर मुराद पूरा होइया। अब बुझिया बुझिया। हाँ। अरे हम एहि दुआरे हिनकर मुराद पूरा करै छियनि हाँ। कि देखथिन हिनकर बेटी तऽ हिनका जकाँ छै नहि। हाँ, से तऽ छै। ई केहन चिकन बॉडी के एकदम फिटनेस बनेने छथिन, अरे तऽ एकदम छै। जेना लागै छै कि 16 साल के छौड़ी छै। हाँ, छट, छट, कुमार में छट, हम छट जिम करै। करै छलियै तें दुआरे तेना लागै छथिन। हाँ। ताहि दुआरे हिनका ऊपर हम एते गेदा गेदा बजर खसुआ जे हमर घर वाला छै से हमर नैहरा जे गेल से एक हफ्ता भऽ गेल, अखन तक नहि एलै हन। हम केना के की करू नहि करू, कहली कि जाउ हमरा बाबूजी के तबियत खराब छै जे कनि देख सुनि आउ। आ भेजली तऽ हुआँ मोने दिल लागि गेल, अखन तक लए नहि पता भेल छै। आ हम अकेले हियाँ पेराइ छी, हमरा नीक नहि लागै है एक रत्ती हियाँ परी। आ केना के की करू नहि करू, हमरा तऽ समझ से बाहर भेल छै, कुछ नहि फुरा है हमरा। एकरा भेजब एक दिन दू दिन खातिर तऽ जायत तब 10 10 दिन लगा देत, हफ्ता हफ्ता दिन लगा देत, जेम्हरे गेल तेम्हरे रहि गेल, पता नहि लगै छै। एहन कहूँ सएह भेल हन? एहन सएह ककरो दुनियामे नहि देखली हम, तेहन हमर सएह भऽ गेल छै। की करू नहि करू, हम बर्तन कहले मीज लए जाइ छियै, बर्तन मीज लै छियै। हमरा तऽ मोनो नहि करै है कोनो काम करैके, एक रत्ती मोन नहि लागै हमरा। हमरा तऽ आँखि आर से फरकै है, कुछ बुझाइ छै हमरा गड़बड़। हमरा गेलै है कुछ गड़बड़ करतै ई, ताहि लऽ के हमरा दिमाग हमर चकरा रहल छै। छोड़ा एक हफ्ता से या ससुराल में आ कोनो चिंता नहीं छै माल जाल पर, ओकरा खाली ससुराल देखल रहे छै ससुराल। कनिया। हाँ बाबूजी। चुना लाल एलै? हाँ। कहाँ एलखिन हन? नहि एलै? ना, नहि एलखिन हन। फोन सबसे गप नहि करै छै? बाबूजी फोन तऽ करै छियन, लेकिन उठबै छै आ काटि दै छै। काटि दैया? काटि दै छै। अहूँ से गप नहि करैया? ना, हमरो से गप नहि करै छै। अहाँ गाँव में जाके देखिए गो। कथी लए जेथिन? एक दू दिन आर देख लेथिन तब जेथिन। तभे देखबै? हाँ। ठीक छै तऽ करा देथिन दू दिन। बाप रे बाप, हम बुझलहुँ हमर बेटा हैत कुपातर। दिमाग आबै के ससुराइरे में बसतै कि की करतै से नहि के अखनते समय के लाइन पतरा ई बना रहल यऽ। ओतऽ कम से कम ससुराइरे के लाइन पता सुआइत रहतै एतुका चिंता ई सोचेगा कि एतुका जमीन सब बेच बेच के आ ससुराइर में हम अपन चलि जाउ, से हम कखनो हुअ देबै एकरा? एतुका जमीन सब हम बेचऽ देबै एकरा? जे मन में छै से कखनो ना हम हुअ देबै। बाप रो बाप, एहन बेटा हम बिकती तऽ तबै की नहि हम करिती ओहि समय में। दैबा तेहन डांग मारलक कि दुनू सुपारी हमर खराब भऽ गेल आ दुनू सुपारी के ऑपरेशन करबेलक। आ केओ नहि देखनाहार, केओ नहि। मोगिया जमे साथे गेल मार्केट, मार्केट में सटल ये। आइ कतऽ मार्केट में सटल रहबै? आइ कोनो अपना अकेले बाजार घुमा गेल छलियै, गेल छलियै जमाई जोरे। अहाँ एनाहिते मार्केट घुमू, हम कुआथे में रहली हन, कुआथे हमरा देखना है नहीं, आ जमाय साथे घुमै छी अहाँ। ओनाहि तो जिंदा कहाँ छली कहियो यहाँ। अगर अहाँ जे जिंदा रहती तो हम जमाई साथे जीती मार्केट घूमे ला, कि अहाँ साथे फटफटिया पर जाईती। हाँ तो बात करे। हाँ गे मोगी गे। हाँ ई की देखै छियौ? तू हिप्पी कटेला हन बुझहक, आइ काल्हि के छौरी बनि गेल हन 80 बरस के बुढ़िया। मारबे करब 80 बरस के बुढ़िया हमरा कहलक तऽ मारबा रे धक। हम तऽ 16 साल के छोरी जी का लगे छी ने पाहुन। जा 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 जा, पाहुन नहीं कहथिन। देखथुन तऽ मेहमान आबै छै ने शोल्डर तक, देखथुन तऽ बब कट कहने रही, काटि देला बब कट। हाँ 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 मैं हाँ नीक लगै छै। आइ एक नंबर लागै छै। हाँ, वएह तऽ। मेहमान एगो सेल्फी खींचू तऽ, हमर सेल्फी खींचू तऽ, हम कनि हम एगो वीडियो बनेबै, सेल्फी हमर खींचू तऽ। बुझथिन हाँ। मोबाइल के हमर बैटरी बाजारे में नहीं डाउन भऽ गेलै। चल चल, केहन बात कहै छथिन। हाय, एहने एहने मौगी के कहे बेकहल मौगी, बेकहल भऽ गेल हन। देखा ने चमड़े बदल गेल ताखे पर। गे गे तू कटेला हन हिप्पी, अरे मोहर बाल साटल है 72 गो चिप्पी, एकरा देखना हर क्यों नहीं। तोरा पर, तोरा पर, तोरा पर कहियो नहीं जे मैं जे हम हिप्पी कटेली सबटा हिनका पर, हिनका पर हम छहर भर कहै छी। जे कहै छी से आनि के दे खाइ ला। लड़ू कहै छी तऽ लड़ू आनि के दै हा, आ केरा कहै छी तऽ केरा आनि के दै हा, सेब कहै छी सेब आनि के दै हा। तोरा खोल जीवन नहि। पंतो बा, पंतो बा, खोल ना। सही बात कहलखिन मैं। देख देख, मैं नहीं कहथिन, मैं नहीं कहथिन, नहीं निक लगै। जुबान से कहा जाएगा हिप्पी वाली सॉस। हाँ, हिप्पी वाली सॉस। हिप्पी वाली, हाँ, ई कहथिन। अरे हम तऽ भाग वाला छी कि अहाँ सन के जुआन जहान सॉस हमरा मिलल है। मेहमान हाँ। हाँ दांत में पीरी छिटकल छै। आ हाँ कनी खैनी खा लै छियै कनी। खैनी? हाँ हाँ। हाँ, ई सब चलतन हमरा बेटी ल, हमरा ल नहि चलतन। मुँह कते कते मुँह। नहि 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 नहि, हेतै तऽ छाउर लऽ कऽ आ रगड़ि देबै। से तऽ दऽ तऽ साफ कऽ रह दौ, हम तऽ हमरा नहि नीक लगैया। अरे मनसा की तू तकै छियै? सुतना जा, सुतना तक नहीं या। सुतना यौ ने मान, अब एली हमरा देखै ला, तब जाउ ने देख लेली तऽ आय जाउ ने, हमर बेटी वहाँ पर अकेले हैत, जाउ ने। बाबूजी मन जखन करेज किया फटे है, किया करेज फटे? हमर मेहमान है तऽ जा। हमर जमिया बाबू हमरा लग है, केकरो और के लग नहीं। अब कते दिन रहते? 8 दिन से तऽ एते बार पड़ल छै घरडिया गिरे हिनकर में। हिनकर मन जते दिन रह के होते रहते। आ ओ नहि तऽ बाबूजी के बाबू डॉक्टर साहेब। साहब कहलखुन हाँ। 3 महीना रेस्ट करे ला, हाँ। बेड रेस्ट। तऽ बेड रेस्ट में कनी सासू माय के की घटते नहीं घटते तऽ उ तऽ पूरा तऽ हमही करबै ना, ई तऽ उठ नहि पेथिन, ताहि दुआरे। ओ अहाँ हमर कमी पूरा करे एलियै हन। ए, बकर बकर कनी कम बाजू आ मुँह ने सबके ताकू, चुपचाप सुति रहू, नहीं तऽ जोहो कनी ठीक ये ने ओहो खराब भऽ जायत। कनी अबै छी हम हाँ, शिखर मरिया, तू खेने। चाहे छा कि हमेशा गाँव मर जाओ, टिंगा बिगड़ फुलबरिया चल जा, तू तो यहाँ मनेगा। ज्यादा जोर से बाबूजी नहीं बाजथिन, ऑपरेशन के दे छै, ज्यादा जोर से बाजथिन तऽ टाका टूटि जेतै, ताहि दुआरे ओरिया के रहथिन। कनी आबै छियनि झाड़ा फिर के। गिदाय गिदाय, जब तक हम पुरिया नहीं खाइ छी तब तक हमरा मन नहि दिल नहीं लगैत रहैया। की करू, मन बेचैन भऽ जाइ है, आदत जे लागि गेल हमरा पुरिया के, ताहि दुआरे खेनाइ जरूरी रहै छै। ये कनिया कहली एगो राजनिवास के पुरिया दिअ कनी हम खैतौं। राजनिवास लेथिन माय? हाँ। कचन सीखा नहीं लेथिन। माय ने कहू कनिया, माय ने कहू, भऽ सकत हमरा छोटकी कनिया कहू ना, माय ने कहू, लाज भऽ जाइ है माय कहै छी तऽ, बुझलियै? आइए बेटी जमे भऽ गेलन तऽ इनका माय ने कहियन तऽ कथी कहियन? ये कनिया भले हमरा बेटी जमे भऽ गेलै, लेकिन हमर उमर कहाँ छै? ओ तऽ धरफड़ा के छोरी भऽ गेलै, ताहि दुआरे कनि बेटियो जमाइ हमरा भऽ गेल, नहि तऽ हम आइ काल्हि के छोरी जकाँ लगै छियै, बुझियौ तऽ। तै लए की करथिन, तैयो तऽ ई उमर में बड़े न छथिन हमरा से, बे कहाँ बेटी दामाद वाली छथिन, आ हम केना कहिए? बर कहाँ छी, अपना सब तऽ होबे एक तुरिये, बुझलियै? लाउ लाउ ने जल्दी। आइए माय। हाँ। किताई किताई, यही तऽ हेप्पे कटा लेलखिन। ओ जमाए लगल छलखिन मार्केट, हमरा वएह केस तेस रंगबा कऽ और हिप्पी तिप्पी कटा कऽ हमरा आनि देलखिन। हँ हँ, बढ़िया जी का घुमा देलखिन मार्केट, आ कहै छलखिन मेलो बढ़िया जी का घुमा देबन। आ एतऽ दामाद कटा देलकन इनका हिप्पी? हाँ, ये अपन सिया के जिंदगी में तो हम एकटा 5 रुपया वाला शैम्पू नहीं आँख देखली, एगो कालो मेहंदी नहीं आँख देखली, जे कि हम केस रंग तो लेकिन जमिया के जिंदगी में हर शौक हमरा पूरा है। हम तो कहै छी सब दिन जमिया हमरे लग में रहो। आ ये दमाद एते मानैया? कोना ने मानते, कोना ने मानते। देखे तो हिप्पे कटा के आइकल के छोरी जी का हम लगन छी और ओतबे नहीं हमर जे मान कहैत रहे है हमर बेटी कहाँ ना हमरा सामने बुढ़िया जी का बियाह लग गई बुझलियै। आ हम तो छट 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 करे छी देखे तो लिट सन के। ये अहाँ बुढ़ारी में एते लट लट करे छे त जुआनी में की करैत होबा? जुआनी में, जुआनी में तो लदाम गाछ पर से हम धाय से ना कूद जाय छलियै, कुछो नहीं होय छलियै हमरा जुआनी के देह छलियै। चुप, हमरा शिखर खाइ दिय करे अमल। चलते दामाद के घर जमाइए रख लेलिए हन। ओ एहि दुआरे कियाकि हमरा बेटी के ओतऽ देखैला ससुरो छै, लेकिन हमरा देखला तऽ के है? है कोई बुढ़वा टुनकी वाला के बेमरिया हवा के तऽ बीमारी धेने है, 3 महीना तक ओहने पड़ल रहते। हमरा तऽ देखभाल के लिए कोई चाही ना, और वो नहीं तो बात बात पर बात बात पर हमर बीपी लो भऽ जाइत रहैया। तो नमक पानि चीनी सबटा घोरि के हमरा पाहुन के घड़ी घड़ी दे। बुढ़वा बूढ़ लागैत होथिन, अहाँ जे साथे चलैत होबै तऽ अहाँ तऽ जवन की छौरी जकाँ लागै छियै। तू जा बुढ़वा जरे कतऽ हम जेबे करै छी से नहि जायब, बुढ़वा जरे जेबो नहि हम करबै। हम तऽ जतऽ जतऽ जायके होतै ततऽ तऽ हम दमाद बाबू जरे जेबै आ हुनके साथे रहबै, मतलब हुनके साथे जेबै अबै कतऽ भी मार्केट तार्केट मेला तेला। कहै छी हमर जमास घरे होत, बड्ड बजबै छी अहाँ, ठीक छै जाइ छी। आइए कहली कि पैसा नहीं देथिन? बाद में दऽ देबियै, बाद में दऽ देब, कले पैसा लगतै कि 5 रुपया तऽ हाथ। गदाई गदाई बूढ़ो में कते छट छट करे छै, बेटी दमाद वाली भऽ गेलै आ से ने देखियो हिप्पी कटा के लग छै। आइ के हम छौड़िए छी। हमरा बेटा के के ससुरारि में की भऽ गेलै हन से नहि कहि आबै के मोन नहि होइ छै एको रत्ती नहि, की बहि के मोन में छै से नहि कहि। बाबूजी हाँ कुर्ता लेथिन आ ई झोरा लेथिन आ जाथिन हमरा नैहर आ देखथिन ओकरा की करै छै नहि करै छै, ओकरा कोनो धन फिकिर नहि छै हियाँ पे। हम सोचलियै कि जे 2 दिन में चलि एतै आ देखथिन कते दिन भऽ गेलै। ठीक छै हम जाइ छी। नहि जाने हमरा घरवला के कथी भऽ गेलै नहि भऽ गेलै, हुआँ जाइ छै कहियो जाइ छै कहियो जाइ छै तऽ ओनाहिते ओ करबे करै छै। कमैया के पैसा के पायल गढ़ेलहुँ सखिए, पायल गढ़ेलहुँ कि सस के पायल पहिरेबैना, कि सस के पायल पहिरेबैना, कि प्यार में झुनुर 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 बजतई लोग के छाती फटतई ना। मैं जी मैं किया कहै छथिन? मैं नहीं कहथिन, मैं नहीं जा जा कहथिन। जा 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 जुबान पर से फिसल गेली, फेर पैछले वाला बात चलि एलै मुँह मैं पर। तऽ कहै छियनि। हेप्पी वाली साउस, हेप्पी वाली साउस। हाँ, हिप्पी वाली साउस। कहलियनि की के दरमाहा जे उठेलियै जते रुपैआ हाँ। सबटा रुपैआ के पायल हिनका चांदी के हम गढ़ा के आनि कते के भेलै हन? ओते छोड़त ने, आम खाय से मतलब राखो, गुठली गिनै से नहीं। बात तो सही, कते हमर झमिया हमरा मानैया। केहन लगलनि पायल, केहन लगलनि? एको बार तारीफ बड्ड नहीं केलखिन। सुंदर, बड्ड सुंदर पायल, बढ़िया लगलै ना? बुढ़वा के जिंदगी में तो एगो छौंको नहीं आँख देखली हम कि सोना के छौंक हमरा आन के नाक में प्यार से पेरहाई त। अरे हिनका अबिते मातर के दैया के दैया प्यार में पायल त हिप्पी त मेला ठेला अजार बाजार सबतर हम घूमै छी, सबटा शौक अरमान हमर पूरा होइया आब जाकऽ, बुझलौ? केहन बात करै छथिन माय, जा माय ने हिप्पी अम्मा। हिप्पी वाली साउस केहन बात करै छथिन। हाँ। राति में जनैते कहलखिन हमर लेमान पैर है सुना सुना नहीं निक लागैया, तो हम बुझि गेलियै हिनका पायल के जरूरी छै। हाँ। ताहि दुआरे आइ गेलियै ने काज पर तऽ जतेक दरमाहा मिले 15,000 रुपैआ हाँ। सबटा के लऽ लेलियै बढ़िया से पायल। अच्छा तऽ 15,000 के भऽ गेलन? हाँ, आ हाँ। पैसा नहि बचलन? नहीं से तऽ कनि बचलै ना। लाबथ ना। लौथ लौथ लौथ। हम सबटा राखि लै छी, कोनो काम लगतै पैसा के तऽ हमरा से मंगतथिन, बुझलखिन? अरे कोनो आन गोरा के दै छियै, अपना हिप्पी वाली सौसे के तऽ दै छी। सेहा तऽ मेहा तऽ बात याद रखतथिन। की भेलन, की भेलन? कहलियनि। कहलियनि बना दियन कुछो। अने माय बनबे करतै। कहलियनि बाबूजी के नहि देखै छियै कतौ। दूर जाओ बुढ़बा। हाँ। बुझै नहि छियै, बेमरिया है देह है, गेलै हॉस्पिटल बोलू ऑपरेशन जे भेल है ओकर टाका कटौ नहि अबै छी। हम कहले जाओ, हमरा नहि ओकर ओते मतलब या। जा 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 जा, बाबूजी अपने चलि गेलै असगरे। आ नटसुर के साथे गेलै या। हम कुआं के मरै छी। हे, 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 कहि रहल है। जमाइ साथे हे, हे, करै है। गे, गे, तू ने गेलही तऽ अपन निरसुर की पोती के लगे में टाका कटवावे ला बेचारी। बुझल ना? हमरा टाका कटबेलक धो पकड़ के। सम्मान से तोरा की लगल? तोरा साथे जाके हम बीमार पड़ के हॉस्पिटल में, ओना तो तोरा देख के हमरा घिन लगे है किया कि। आइए दादी, एगो बात कहू, अहाँ जे घर पर बैठ के चौकी जे तोड़ै छियै से अहाँके ओकर अथी लाज शरम नहि होइया? दादा के ओतऽ टाका कटले, यहाँ अहाँ टाका फिट कैले छी दामाद के गे साथे। गे नेट सुरकी, हमरा ला बाज नहीं, चुरकी पकड़ के पट्टा बाहर क देबो। बाज नहीं हमरा लग में, कह देलियो तोरा। भरि गाँव के पोती हल्ला छै। है, भरि गाँव हल्ला। पोती छै त पोती जी का रह, दादी बना के कोशिश नहीं कर, बुझले? भरि गाँव में तऽ एतने सुनै छियै कि दामाद लेके छै, दामाद लेके छै। त के कहतै गाय? कहीं हमरा मुंह पर बजला त एकरा दादा पुरखा के कट के सारा पर झड़ा में फिर दे छै गाय। तऽ गाल से गाल तोड़ै छी तू गे। बे, नहि बाजत ना, हिनका बीपी के शिकायत छै। फेर बीपी लो भऽ जेतै तऽ नून पानि घोरि कऽ हमरा दै। हो पीसा, तू केहन भऽ गेला हो आँय जे अपन घर दुआर छोड़ के आ सासुर में डेरा डाल के बैठल छै? हे? तोरा की लाज शरम नहि होइया तोरा? गे ने सुरकी, गे गे, तू हमरा सामने में बजबे आँय? आगू के जनमल गोर लागै छी गे। तू हमरा सामने में जनमल छै, तोरा हम कोरा में खेलेने छियो आ तू हमरा सिखेबे? ए, उधर सब क्या क्या किट किट करे है आ यहाँ पे हमार टाका कच्चा है तो दर्द कोरा, कोई गरम पानी नहीं दे दे से कब। ओतऽ पर दीदी के अकेले छोड़ ले छु आ एतऽ सासुर में डेरा डाल ले छु, ई सब अच्छा बात नहीं है। गे दाई गे, तोरा से नहीं मुंह लगब, चल। गेल छलै दामाद के साथे हिप्पी कटावे ला पार्लर में, बुढ़ारी में कथी कथी जगै है। जेतै नहीं, जेतै तोरा के छाती फटाते है कहीं हिप्पी कटा से सकै हम छी, तऽ कटा छौरी छै सकै तऽ छी। कटैले छियै, तोरे नाही लबकनिया वाला साड़ी पहिर ले छै। भाग रे, तऽ थकुच दे। हमरा के भलाई के ठीक है, कह भलाई के दुनिया। पोती। हो दादा, तोहर कनिया नहीं समझे वाला ना तोहर दामाद गे समझे वाला, हम जाइ पोती, छियो। नहीं बाज गे, जवानी में उनके छलै आ बुढ़ारियो में एकर आदत नहीं छुटलै है। ओहने आदत रहतो, एकर आदत रहै छै छूटे वाला, जाइ छियो। बाबू नहि बाजत, नहि बाजत, टाका देल छै, बेसी जोर से बाजथिन तऽ टूटि जेतै फेर। टूट जा दियौ, मर जाब तऽ नीक यऽ। ने कथी ला इहो बाजै छथिन बेसी आँय? कथी ला बाजै छथिन? नहि बाज। पाहुन। हाँ। एक गिलास पानि लऽ के आउ। एक गिलास पानि लऽ के आउ, एक गिलास। गर्मी आइ, में आइ, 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 हमर आइ। कंठ सुखा गेल। ई मनसा के चक्कर में हमरा जे नहीं हुए, जे नहीं हुए हमरा तेरह बुढ़ारी बरख बिता में देला। जुआनी उनके दौ बुढ़ारी में। कथी ला, कथी ला बाजै छथिन? मुँह कथी ला खोलबाबै छथिन आँय? माय और की कह दिए, की कह दिए? जा माय कहा जा है बेर देख फिर म्या अतया कान पकड़ के जा, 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 जा। पर दा देबा त म्या कहने के आदत के छोड़ देबा। नहीं नहीं, जुबान फिसल जाए। बाद बाद में कनी हमरा पीठी पर में चढ़ दे त बड टेटा रहल ये पीठी। ये तऽ पट होती ना, अखन जे हम चढ़ि जाइ छी। ला ला हाँ, म्या के मटर फोड़ दिया, मटर फोड़। हाँ। हाँ। करकलै मटर। हाँ, हाँ, डार कर कॉले, डार पर, डार पर, डार पर। डाँट पर। डार हमसे आराम से आते रहो, मस्ती ना मस्ती करते। पूरा चोरा आई धेने हेतै साला। ये आवाज। बाप रे। कहै छलियै हिनका एते नहि हुमचथिन, भऽ गेलै ना आँय? तऽ बजैके चाही ना माय आँय। अगर ई करितथिन तऽ हम मुँह अपन एन्ने घुमा लैतियै, आर से नहि बजलखिन, पूरा चलि एलै, नाकेमे ढुकि गेलै। आब आराम आराम से, कनि आराम आराम से चल। आह, केकर पैंट फाटि गेलै यौ ने माय? अरे भाई, पेंट नहि ककरो फाटलै एखन, ककरो नहि। चौकी करैके गेलै, चौकी के आवाज। पूजाक हम कहै छलियै कि चौकी एगो है कान और दुनिया में सुतै पड़ै छै, ओकरो तोड़ि दियौ। अरे तुरी बा, ई कहियो हमरा आज तक नहीं मालिश केने है, ई साउस के खूब मालिश कर रहली है। अरे बाबू, तू बाप रे बाप। पाहुन, किया छोड़ि देलियै? उठती ना, उठती ना, हमर बाबू चलि एलै। हिनकर बाबू? हाँ। आँय, कहाँ छथिन? समझ समझ। बाबू, अहाँ की बाजब? नून तेल पर अहाँके खिया देलियै आ ते हमरा बेटा के रखने छी। केहन बात हैं? केहन बात करै छी? समझ यौ, समझ यौ, ठीक छी ने? अहाँके तऽ इएह पर ए, अहाँ तऽ हमरा बेटा के नून पेट तेल पढ़ा देलियै। आहा, हम सेवा करै दुआरे। हम नहि पढ़ेलहुँ नून खुआ के ई जे धोचिया हमर घर वाली आ से तऽ अहीं ने लाइन देलियै यौ, अहीं ने सिखेने हेबै यौ। समैध तमसायल किया छी? एते नहि तमसाउ, नहि तमसाउ। हे कोनो भी बात है तब बैठू ना, प्यार से होते समाधान। हमरा की कहै छी बैसला यौ? अहाँ तऽ अपना सेवा दुआरे छी। सरिया के अपन खुनबैया दे के मालिश करा रहल यऽ। ओ कनि गरम तेल लगा के कहै छै ने पोट सोरा के कऽ दै लए। अच्छा है, वो तो आप दूसरा दिन में, दूसरा दिन में। बाप रे बाप, अपन माल जाल छोड़ के साउस के नहीं लहसुन तेल लगा के पोट छोड़ा के मालिश करे ले। बाबू, केहनो ध्यान नहीं छौ घर पर। बाबू, एहन सुंदर साउस के केना हम छोड़ के चलि जइयै कतौ? आँय, ई तोरा नीक लागै छौ? अरे सेवा सत्कार ककरा करियै? एकरे ने करबै। कनिया के केहनो चिंता छौ तोरा? है छोड़ के आ साउस के लिए सेवा करे ले। ए, बाबू, तू तऽ जानते छाक हमर ससुर जी बेमरिया तोरा तऽ छै। मोन हमे बेटा आर जाउ फोड़ दे। ए जा, जा, जा। यौ यौ साहब, एना किया करै छी? कुआते तऽ मरि रहलै हन उ धोचिया के कारण। सब खेल देल ओकरे रचल ये, हमर नहीं। हिप्पी वाली साउस पाहुन केनाहितो कऽ कऽ हमरा बाबू के बेला दियौ ने तऽ। वएह तऽ हम कहै छियै, केनाहितो कऽ के केकरा भगैतै बुढ़वा के। हँ। अपना दुनू के बीच में आबि कऽ की करै तऽ? उएह ने, उएह ने। सएह तऽ हमरा नहि जायके मन करैया अपना घर। कते फुदुर फुदुर करै छै रे सरबा, चल घर। बाबू, बाबू, हम नहि जेबा, हम एतहि रहबा। हाँ। किया? किया तऽ हमरा हिप्पी वाली साउस हमरा गम गम चाउर के भात खिबैया, बड़ सुंदर लागैया। अपना एतऽ ने नूनो रोटी खेबी से नीक होइ छै, एतऽ खराब होइ छै। ओ तो काने समझ से बात नहीं ने। अच्छा, तू एतऽ गम गम खेबही तऽ बहू के आनि ले, अपन खाइत रहिहे तू। हमर बेटी की आयत तऽ? हमर बेटी आबे तऽ हमरा बिखिन बिखिन के गारे पढ़ैत रहै तऽ ओ खिलाइ। ओहि लए डर होइया अहाँके, अकरा राखै लए सेवा होइया ना। पाहुन जे रहै है तऽ हमरा बड़ नीक लगैत रहै है। हाँ। बड़ नीक। तब केना दिन कटे केना राति से पतो नहि चले है अगर पाहुन। चल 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 चल। बाबू। चल चल। बाबू, हमरा रह जाना। जाओ। कहै छी चल, मैं मैं छोड़ दियौ जल्दी। हिप्पी वाली साउस। जमाई बाबू, नहीं जातु, नहीं जातु ना, हमरा छोड़। हम नहीं जेबै। नहीं कानू बच्चा, नहीं कानू। अरे के हमारा हिप्पी के छठे तैया पहुना के हमारा माथा धोकन है तैया। हम नहेबो माथा धो के, शैम्पू से लगा दे के धो देबो। तोरा से केना हेतै? तू तऽ अपने ढोराइ ने गढ़ाइ छै, तोरा ओतने नहेबो हम, नहि नहेबो। के एते दिन के नहेलको? हम ही ने के माटी से लगा लगा के नहाबै छलियै। हिप्पी वाली साउस ये साउस चल रे चल, चल के चल। रात देखी देखी दिनामा हम कटाबैये, दिनामा हम कटाबै। अब तामर देह गाली जाए। बेटी के देख के, हमरा बेटी के देख के दिन काटला मुंह देख के। के किया गलते नहीं गलते जे भोरे भोरे जब भात होता है तो मार भात खा लियो थी, नहीं दिन का ठंडा रहता। नहीं तो ठंडा रहता है। हाँ। वैसे नहीं। चल, देखा। चल, ना चाहूं। चल मैं चल चल, होइ छै, चल। मैं चल जल्दी। मैं पेट छोड़ के ए, चल, चल, उतना भूल गेलै। छोड़ दही ने, जा दही ने। हाँ, पाहुन पाहुन करे छै, जा दही। पाहुन। कथी? एम्हर देख, से से क पाहुन पाहुन के मर नै जतो, छै। मर जाओ, नहीं तो तोरा हमरा दुनू को के देख के छाती फटैत रहै छल। हाँ। आ हमर हिप्पी के देखते के तू दिन रात जरै छले, जब पाहुन हिप्पी के शैम्पू लगा के धोई छले। ये माय, ये माय, अब के धोते हमरा हिप्पी के गए? के तऽ ई मन सब तऽ हमर नाक कान कटा देलक, ई नाक कान कटा देलक। ई जे नहि करे हमरा। आ लिया आइ पानि, लिया धरू, पानि धरू। नाक कान कटा के हमरा न की कहू, अहाँके माँ तऽ महा खराब यऽ। हमर माँ खराब भेल ने? हमर तऽ माँ की तना अथी करै छलै, अबिते नहि छलै। तना नहि होइ छै जकरल छै एना के जकरल छलै। बाप रे बाप। तबे ने कोइ चिल्ली के तरह जे तना के पकड़ने छलै। नहि बोलथिन बाबूजी, हमरा बीपी शुरू भऽ जेतौ ने मगने ई भाई। देहे कहै छलै हमर में एहन नहि हैत खेलने। हम की जाने जे हमर में खेलरी छै तऽ हमर तऽ के बहि के सेवा करै छलै, देह पर फूलै छलै ओ। के दाइ के दाइ। नून तेल बढ़ा के खिया देलकै। तेहन चालू पुर्जा जा। हमर मायो खेलरी भऽ गेलै तऽ हिनकरो बेटा तऽ खेलरे छलै। कथी? कहाँ से? तऽ अकरा तऽ जबरदस्ती खिया देलकै तब ने भऽ गेलै। जबरदस्ती कहीं खिया देतै? खियलकै तऽ ओ खा लेलकै। जबरदस्ती नहि खियाल जाइ छै। आ खाना देतै उएहमे फेर देतै तब खा लेतै तऽ की बुझतै? खेल रहा छलै हुनकर बेटा जे हमरा माय संगे लोभा गेलै, बुझलखिन कि नहि? अहाँके माय या खेल लेला, हमर बेटा नहि छलै। हमर सा खेबा कन की नहि खेबा कन? बाप रे बाप। अने पानी निक नहीं लगैया के भुटिया बौगे, लगैया के भुटिया बौ, बेरी बेरी यादी आबौ तोहर में। बजर खासुआ कहीं के हमर my याद आउ तोरा। शरम अखन विचार तो याद आबै छौ अखन तो। शरम विचार तोरा नहि होइ छौ? उठा के बाप रे फेंक। बाप। हमरा किछु नहि नीक लागैया। भगवान, ई बजर खसुआ कोन कथी कऽ के हमरा नैहर में गेलै, कथी कऽ के एलै कर बजर खसुआ सास तोरा कहीं दमाद ओरा केलकै। हँ, बाप रे, दिमाग तोरा कथी भुस्सा कोचा गेल हो दिमाग में? सब भूसा कोसल छी, सब भूसा कैसा देलकै। नून तेल पढ़ा के एकरा मुट्ठी में लऽ लेलकै। लऽ जाओ घर, लऽ जा। घर चल, चल घर, उठ। हम नहीं जेबो, हम जेबो तोरा नैरा। हमरा नैहरा लऽ जाओ। तोरा कहीं सपना पर नैहरा। अच्छा लऽ जाओ घर। चल। घर लगा देबै। घर चल, घर चल। हाँ, लगाओ घर। घर में बंद रह तू। के खोल लगे? लगाओ घर। घर में तू रह घुसल। हाँ, रख। खोलबो घर? घर में रह, सर पाट के रह घर में तोरा। हाँ, घर पता में चलती खोलबो। है। घोर कलजुग आबि गेलै, घोर कलजुग जे सास संगे दामाद के देखलिए हम। अब आजकल के जमाना हम कहियो दुनिया में नहि देखलिए, लेकिन आब देखै छी। हम तऽ सुनबे नहि केलिए, एते समय हमरा भऽ गेल से। हेलो। हेलो। हिप्पी वाली सास। पाहुन। के कहै छथिन? कहला काने छथिन? कोना ने कानू। हमरा छाती बढ़ रही है। हमरा अपने अभी एक पल नहीं इनका बिना रह सकै छियै। हिनका तऽ एक पल नहि रहल चाहे। जखनी से गेलखिन तखन से कहिते कहिते हम 3 गो साड़ी भिजा लेलिए। 3 गो साड़ी? हाँ। तऽ उ साड़ी चेंज कऽ लेथिन, समझलखिन कि नहि? हमरो ये तऽ बचपन में जे घेरा पर मुति दै छलियै उ घेरा भीज गेलै। बा, केहन छथिन? हगला मुसला खेरना पर लोर खसेलखिन। क्या भगवान न चललै लोर, क्या भगवान न चललै। कहलियन की की अब हम नहीं रहबै इनका बिना। हमरो से हाल छै, हमहूँ नहि रहबै हिनका बिना। हम तऽ कहै छियै की आइए ही कल चलथु। आइए? हाँ, घर छोड़ के चलथु। बड़ नीक बात छै, सही कहलखिन। सब कोई नजर पर चढ़ा के रखने ये हमरा। हमरो मन नहीं लगे हिनका बिना। दिन पहाड़ जी का भऽ गेलै, कटबे नहि करे है। केनाहितो ओकर राति में निकल जाय के छै। हाया घाट में रहथिन। हाया घाट में के छन? हाया घाट में हमर मौसा रहे ना। हिनकर मौसा हमरा साथे मजाक उजाक नहीं करतन? नहीं। अच्छा ठीक छै। हम कहि देबै दोसर बुढ़ाई घोघ तानने रहथिन। अच्छा ठीक छै। कहलियन की की कब्रिस्तान वाला रोड अथी नहीं कान गली। हाँ। वह गली में मिलथिन। अच्छा ठीक है, हम बैग लखिए। अच्छा, हम तैयार वार भऽ के बैग लऽ के निकलै छी, इहो आबथिन। हाँ, हम इखलै छियै कने तऽ जुगाड़ लगबै छै, किया तऽ हिनकर बेटी के बाड़ी में कुंडी मारि के हमरा घर में दऽ देने यऽ। गै my, गै my, ओ धोछी हमर जमाई बाबू के कुंडी मारि देने बाहर सँ। हाँ। गै तैया, गै तैया, केना केना के रहै छथिन हमरा बिना ई? की कहै छथिन? एक गिलास अखन तक पानिओ नहि पीलहुँ हिनका बिना। अच्छा कोई बात नहीं, पानि कम से कम पी लेतू ना। आब तो हिनकर इंतजार करबै हम। ठीक छै, ठीक छै माय। जा माय कहाँ गेलै? माय नहीं ने कहथिन। ई पी वाली सब। हाँ। राखै माय छियै। बाबू राखो तो। कब्रिस्तान वाला गली में मिलथिन। हाँ हाँ। आइए जाइके 10 बजे। ठीक। ठीक छै। राखू। अब केना निकलबै, केना निकलबै? आइ हम बुढ़वा के चुंगल से छुटलू हन, जाइ छी हमर जर जुआन जमाय ओकरे साथे रहब, घूमब फिरब कि बुढ़वा के साथे काहे कटैत रहू भरि जिंदगी हम। नहीं रहे के बुढ़वा के साथे। जाइ छी जमाइए साथे रहबै, घुमबै फिरबै, कते नीक हमरा लगतै के ताई के ताई। कते नुका कऽ आ बच बच के अपना घर से निकलली हन। आँय, कते दिन ओहि भुटिया मौगी के साथे कहि काटती। आँय, अखन हमर साउस या जर जुआन हिप्पी वाली साउस या, ओकरा साथे रहब, छहर माहौर करब। जाइ छी जल्दी जल्दी। एम्हर छथिन, एम्हर छी हम, एम्हर। हिनका तऽ हम कहलियै ने स्टैंड में रुकै ला ना, एतऽ कथी ला रुकि गेलखिन? केना के स्टैंड में अबिती हम? सबको चिन्है नहीं हमरा। ओह, तऽ घोघ तानथिन ने, घोघ तानथिन ने इएह ताके। ई बात सब तऽ ठीक है, लेकिन एकटा बात के हमरा डर लगैया। डर लगैया? हाँ। बुझा की कहियो ई जाकऽ हमर साथ छोड़ि तऽ नहि देथिन? ला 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 ला। केना हम साथ छोड़ि सकै छियै हिनका? आँय, प्यार इएह दुआरे हम केलियै यहाँ से। गेदा गेदा, ई की है? देखे पड़तै। कहलियन कि ई डर नहीं करथिन। अरे जिंदगी भर हम इनका साथ निभेबै। हाँ। सच में? किया कि अगर ई जे हमर साथ छोड़तथिन तऽ फिर हम कतौ भाग के नहीं रहबै। अरे चिंता नहीं, चिंता नहीं करथिन। अरे अखन राति भरि हाया घाट में रुकबै आ तकर बाद हाया घाट से ट्रेन पकड़बै आ बम्बई भागि जाइके ही कर। लेकिन गांव से केना निकलबै से तऽ पहिले सोचथिन। गेदा गेदा, ई तऽ दादी है, आ ई दादा के छोड़ के कोई बम्बई जेबै? गेदा गेदा, ओतऽ दादा के अकेले छोड़ के ई भागि जेतै जमाय साथे? ऐसे पहले कि बम्बई जाए हम दादा के सबटा बात कहल जाइ छै, सबटा बात कहै ला जाइ छै। दादा हो, दादा, बम्बई बड़ दूर नहीं भऽ गेलन? लगे में चलथुन ना कतौ। लग में? हाँ। लग में कतऽ लऽ जइयै? सिमरिया घाट। बुझा बुझा केहन बात करै छथिन। आँय, कोनो मास करै ला जाइके है सिमरिया से सिमरिया घाट हिनका घुमा दिए? अरे हम चाहै छियै बम्बई के सैर करा दी हिनका। हाँ। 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 लेकिन एगो बात, हम चौक पर नहीं जेबन। चौक पर नहीं? हाँ, जेथिन? लोग सब चिन्ह लेतै। तऽ एना ओते कोनो करथिन। टेम्पू पकड़थिन ना। हाँ तऽ ठीक छै, एतै बैठथिन, कोनो टेम्पू वाला हेतै तऽ ओतै से पकड़ि के चलि जेबै स्टेशन तक। ठीक। हाँ ठीक छै, बैठथिन। देख के डर होइ है कि लोग सब कोई देख न ले, अगर देख लेते तो बुढ़वा के जाके कहि देतै। भोग तानथिन ना। अच्छा, भोग ठीक। तानथिन ना। एहि उम्र में लोग बेड रेस्ट करैया, हम घर वाली के पीछे गाछी में बौआइ छी। समझ हमरा किया बजा लेलियै? अयो, अहाँके एहि दुआरे बजेलहुँ, समधि छौड़ी कहल के दादा हो दादा दादी भागि गेला जमा संगे, ताहि दुआरे अहाँके बजेलहुँ। हँ मेहमान। हाँ माय। रास्ता में टेम्पू उम्पू नहीं एतै की? बुझि पड़ैया नहीं एतै। आदमी सब प्यारे आबि रहल है। तू देखो, जा जा दादी। तोरी के, ऐ ऐ ऐ ऐ, छोड़ा रे। पकड़ पकड़। ए, ए ए बेशर्मी। हम नहीं होई हो, तू तऽ बेशरम भऽ गेली जे जमाय साथे तू भागल जाइ छली बम्बई ई सै के छोड़ के। हाँ, तोरा एको रत्ती घोघ तान ले छै 10 हाथ के, एको रत्ती गे लाज कनिको शरम शरम नहि कर, शरम। शरम गे नहि। गांव घर में नाक कटवा के रख देला तू हमरा, नाक कटवा के। सदमा निकले, तू साउस के लऽ के भागल जाइ छली बहू के छोड़ के। हैं, इएह सब तोरा तऽ मोन हेबै बाती पाती फाड़ि देतै कपार। हैं, बाप रे बाप। सब कुछ साया साड़ी देला। हमर तऽ मोन तऽ सब जाइ कुछ जाइ लगा जाइ, बाबू हम कर दो छोड़ा। बेशर्मी, गे लाली लिपस्टिक लगा के छौड़ी बने से, ऐ पार्टी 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 दाग देबो तोरा हम, पार्टी पार्टी दाग देबो। तू नहि तकबै। बाबू बाबू, गलती भऽ गेलै बाबू, गलती भऽ गेल, गलती भऽ गेल, गलती भऽ गेल। ओहे छाबो न तोरा अब न, बुढ़ारी में तोरा जुआनी फुटलौ हन, जुआनी। अगर डूब के मर जो चुल्लू भर पानी में, चुल्लू भर पानी में नाक कटवा देला हमरा। हमसे तऽ खत्म हमर माय छै, कनिको लाज शरम भेल जे हमर जमाय छै बेटा तुल के, आ तब एकरा संगे भागै छलै हनका। दाई, गलती भऽ गेलो हमरा से, माफ कर दे। भुसवा भऽ गेलै, माफी मांगे जा, भुसवा भऽ गेल। अब जमाय साथे एहन काम करत? हैं? कहै छथिन समेत, जहिया से हिप्पी तिप्पी कटेला तहिया से लगल कि एहि गाँव में का हीरोइन हमही छी, और बच्चा जी का छट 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 करैत रहै छलियै या। नहीं आगे देखलियै, नहीं पीछे देखलियै, नहीं कोनो रिश्ता के बुझलियै, बस छट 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 करै छलियै और बात चढ़ जी का। लेकिन पाहुन के तो बुझे के चाही ना, ई तो उसना चार छलखिन, हमरा समझा दी। सबसे गलती अहाँ के लू, उमर में बच्चा जेठ छी आ तब एहन काम करै छी। दुर्जो, दादी तोरा कहै छलो, थू, जब दादी ऐसन करतै तऽ पोती सब केना करतै? मैं अगर हम गलती करे चले तो इनका बिटुआ काटे के चाही ना हमरा तरहती में। आय, तऽ हम अपन हटि जैतहुँ। पाहुन इएह कहाँ बिट्ठू कटलखिन, हम गलती करै छलियै तऽ हिनका तऽ कम से कम बिट्ठू कटवा के चाही, तऽ हम गलती करनाइ छोड़ि दितियै। आँय ओए गई मौगी, तोरा बिट्ठू तऽ आब हम कटबो, मरलो पर में बिट्ठू एना ना कटबो। आ देखी देखी अब तू रेस्ट आ रेस्ट गेले भाड़ में चूल्ही का। अब देखी केना हम जवान बन जाइ दाइ छियै। के दाइ, देखी दादा के की भऽ गेलै? अब हमरा देखी गर्मी चढ़लो, हम तोरा बिट्ठू कटबो गे। दादा, अब कनी चल लाज तू, शरम करऽ। चल चल, अब देखी हम तोरा केना हम नहीं हाथ छोड़ बुढ़वा, तू हाथ छोड़ ना। हाँ छोड़ ठीक दियो। है, चल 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 रे टनकी वाला, चल चल जल्दी टनकी वाला घर। तोरा त पीछे अब कखन तो छोड़बो ने तोरा, हम तोरा नैहर जाए नहीं देबो। चल तू पहिले। केहन बात तू बाजै तोरा छै? कखनो ने आब हम साथ छोड़ सकै छौ। चल। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के कहानी जरूर कमेंट के माध्यम से बतायब। हम जानै छी कि अहाँ सबके मन में एक प्रकार एक छोटा सा संदेह है वीडियो देखला के बाद कि एहि तरह के मैटर नहीं हेबाक चाही या एहि तरह के कहानी गलत छै। अहाँ सब इएह ई कहानी देखला के बाद कहबै कि ई कहानी गलत छै, लेकिन दर्शक बंधु अहाँ सबके एक बात हम हाथ जोड़ के बता देबाक बता दिअ लए चाहै छी कि ई सिर्फ मनोरंजन के वास्ते छै, मनोरंजन के लेल बनल छै। एकरा कोनो तरहक दिल और दिमाग पर नहीं लेब। दोसर बात, मान मर्यादा संस्कृति सबके ख्याल राखैत हम वीडियो बनेलहुँ हन, जबकि आब अहाँ कहबै जब मान मर्यादा संस्कृति सब किछुके देखैत अहाँ वीडियो बनेलहुँ हन तऽ एहि तरहके कहानी केना हेतै कि जमाय और दामादके ई गलत मतलब कहानी छै, अहाँ सब इएह कहबै। लेकिन अहाँ सबके कहि दी कि एहि कलयुगमे किछु भी भऽ सकैए। अहाँ सब न्यूज़ पेपर अखबार हर चीज इंटरनेट बहुत सारा चीज देखैत हैब, हर दिन की की आबि रहल छै, छोट बच्चाके साथ की होइ छै, अखन गाँव समाजमे की भऽ रहल छै, लड़का लड़की वाला मैटर की होइ छै, प्रेम प्रसंग की होइ छै, तऽ एहि सब तरहके मैटर बहुत सारा आबि रहल छै। तऽ हमरा सबके जे वीडियो बनाबऽके तात्पर्य ई कोनो भी प्रकारके मान मर्यादा और कोनो भी प्रकारके कोनो रिश्ताके ठेस पहुँचाबऽके मकसद नहि यऽ। हमरा सबके बस एके गो ई वीडियो बनाबऽके तात्पर्य यऽ कि जे ई रिश्ताके एहि तरहके लोक छथि समाजमे, जे ई कुरीति चलि रहल यऽ ओकरा उजागर करी और अहाँ सबके बीच आनी, ताकि एहन दोबारा नहि हेबाक चाही। जे एहि वीडियोमे गलती भेलै हन एहना आगे नहि होय, और जे मान मर्यादा छै ओकरा अहाँ सब बचा कऽ आगाँ चलू, और जे घटना एहि वीडियोमे भेलै हन एहन कखनो करऽके कोशिश नहि करब। ताहि दुआरे दर्शक बंधु फेर इएह तरहके और बढ़िया बढ़िया कहानी, ज्ञानवर्धक कहानी लऽ कऽ हम फेर वीडियोमे मिलब। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।